यौ के ले हाथ धोबै ले ई छोरा कते खराब छै। जो पानि लागल कल ई पर हमरे से नून बुकनी मंगेलकै या। देखै तऽ तोहर किचन छोड़े। और एगो तोड़े लेबै ने तऽ। आ हमही नहि खेबै। और एगो तोड़ा। कियाकि हमरा डॉक्टर मना केलकै या। तोहर हमरा हाइट हाथ नहि छुबै छै। हे आब नहि तू नमहरे कहिया रहै छै तोहर हाइट घटि। हमे नहि खेबै। नहि तऽ एगो से नहि मन। हमे नहि खेबै। हमरो मन नहि भरतै। तब तोड़ ले। एगो तोड़ा। हले पकड़। हम नहि चुनबै। अच्छा हले पकड़। ई मालदह खा ले बहुत सुंदर लाग। तोरा न रे। हम नहि खेबै सही हम छिले रहियो खाली हमर आधे हाथ गो ने खेबह हम 1.5 गो खेबै। हम आधो गो नहि खेबै सही में। और एगो तोरा। हम काल्हि के देख। पतित का फोन छीन लेबौ तोहर ओ जे बड़ा देखबैत रहै छी। सेब कंपनी। हँ कुछ आधा कटलाहा सेब के ओते टका होइ छै आँय? सेब सौंसे सेब रहतियै तऽ एगो गप रहतियै। एक कच्चा खा लेलकै तब तब आ ओ एक कच्चा खा लेलकै आ तब एकरा दए देलकै। इहो के निर्लज लाइयो हँ। तऽ एतऽ पूछै नहि छै अखन कटलाहा आम देबै तऽ लेतै आ ई कटलका सेब लए लेलकै कहियो तऽ। कोन कहाँ फिरंगी के जुटका। हँ खेलकै नहि खेलकै जानबो ने करै छियै। देखिए रे क्या रे कैमरा वाला घुमा दो तो बता दो। देख लेलियै। पाकल आम छै कुछ काटि के पका दै छियै। साइड में जो साला कनो कनो गेल घुमि जाइ छै। कनो कनो बैटो घूमै छै। बेसी ऊपर चलि गेल। मैं आ गया। ऊपर से क्रैक भेल छै रे कैमरा। चोट तो बड़ी जोर जोर से लागे। लगे लागलो। यार रे अबरी की बैटे चला दे। ई बेलतिया खेल का देसी खेल में बदलि देलियै ये। ई सब देखै छियै एक गो विकेट गाड़ि के विकेट फट्ठा के बनेने छै। एक ई एने एहि विकेट में मारै छै ओ ओहि विकेट में मारै छै। हमे बीच में एते गाड़ि देलियै ने कोनो विकेट उखड़ते नहि छै। छुथरवा सब बीच में 2-4 गेंद हमरो मारलक ये। कते गाड़ल छै। देखिए गिरह देखिए भीतर गेल छै गिरह। हाँ। लगल के देखाई कस्टमर सबके। हाँ गिरह भीतर गेल छै। ई तऽ आसानिये से उखड़ि गेल बेसी नहि कमे रह। दोसर देख चल। ये आम तोड़ै छ हौ एकरा कुछो कुछो कह। छोड़ा आम तोड़ि लेलकै देखै छियै एतऽ सब बैठल छै। डर भर नहि होइ छै छोड़ाके। आम तोड़ि के फेकै छै बे। कोन लेबै टिकला?